आप लोग चाय पियेंगे? क्योंकि वो चाय भी नहीं, खुद ही न बनाना पड़ा। आपने जो उस दिन चाय पिलाई थी ना, उसके मिठास अभी तक जुबान पे चिपकी हुई है। मारम ना एक फट में लगवा लहू। आब शुरू होइ छै चाह सँ चाहत तक के सफर। ये प्लीज मैं रिक्वेस्ट कर रही हूँ, शाम तक का टाइम दे दीजिए। पक्का पक्का आपको शाम तक शेयर भिजवा दूंगी मैं। उनके सामने मैंने सोफा भिजवाया है। सिक्योरिटी डिपॉजिट में से कट कर लेना। Thank you भैया, thank you. नैना जी, चाह तैयार हो गेल छै। आइए। नीचा बैठे हैं। नहीं। चाह बनि गेलै। आ बैसू भाई। नीचे बैठ जाते हैं। आदत छै अपना सबके। ई तऽ गांव में नीचे में बैसै छलै। लिअ, चाह लिअ। Thank you. You continental. नहीं पी, नहीं पी, नहीं पी, नहीं पी दे। कॉन्टिनेंटल छै हिनका तरफ से। या। नो। अहाँके कॉन्टिनेंटल कहने छलहुँ बनबै लेल, ई की बना देलियै? केहन लागै छै पता है? अगबे गाय के गोत नहि, बकरी के मूत नहि, ई महिषक सुसु सनक लागैया। मने कि अहाँ ई सब पीने छी ने? सबटा अहींके किरदानी अछि। हम अहाँके कहने रही ने, हमरा कॉन्टिनेंटल नहि बनबाबैया। जेना जेना ओ मूवी बनेलकै वीडियो में, तेना तेना हम बनेलहुँ। सबटा गुड़गो गुड़गो। अब हमरा हमर फ्यूचर के कन्या की कहत? प्रेम शुरुओ नहि भेलै आ मामला खत्म। ठीक कहलियै भैया, सब अहींके किरदानी छै। इस बेचारे का कोई कसूर नहीं। तू चुप रह। कनियो मना लेलखिन, एते फास्ट सर्विस तऽ जोमेटो नहि दै छै, हैं? अच्छा चलू, कोनो बात नहि, फेर से बना कऽ पिया के भाई इम्प्रेस भऽ जाए। माने कि हम हरदम चाहे बनबैत रहू ने, और अहाँ सब बैस कऽ मीठ मीठ गप छाड़ैत रहू। एम्हर पता चलल जे हमरे पत्ता कटि गेल। अहाँ लेकिन गजब बात केलहुँ हैं, मतलब हमरा सब पर अहाँके भरोस नहि रहल ने भाई? नहीं। दोस्त दोस्त ना रह। अच्छा। चल रविंद्र, आप हम नहीं रुक सकते। अरे, आप लोग कहाँ चल दिए? नहीं, कहीं नहीं, वो थोड़ा सा कमर सीधा कर रहे थे। ठीक है। लागे अब बुढ़ापा है। जी, क्या बात कर रहे हैं आप? तो अभी तक सही से जबान भी नहीं हुए हैं। कॉम्प्लीमेंट छलै या बेइज्जती रही? कॉम्प्लीमेंट छलै। मतलब अभी तो आप इतने खड़े, हैंडसम, स्मार्ट, अभी तो आप काफी तगड़े लगते हो। नैना जी, हम केहन लगै छी अहाँके? वेल, आप भी ठीक ही लगते हो, फिट है आप। हम खाली ठीक हैं। हम तऽ बियाह तक सोचि लेने रही। इहो छोरी हल्का में लऽ रहल अछि। भारी बनऽ पड़त। नहीं मतलब सुख भैया पर सब फिदा है, लड़का या लड़की दोनों। रे मजाक शुरू कऽ देली। ई मजाक के टाइम छै, जे काज करऽ लए एलहुँ हेँ ओ काज कर ढंग से। हाँ सर, मुझे भी जल्दी ऑडिशन बना के भेजिए। सर नहीं, भास्कर। हाँ हाँ वही। स्क्रिप्ट दिया। नैना जी सॉरी, ओ चाह कनी किछु ने जे चाह हम एक नंबर बनबै छी, आ हमर चाह जे एक बेर पीब लै छी आदत पीने मे छी, ओकर जुबान से जे छै से ओकर स्वाद जाइते नहि छै। हिनका सबके चक्कर में जे छै ने से सबटा गुड़ गोबर भऽ गेल। It's okay, कभी कभी होता है। लिया मिठाई खाओ ना, लिया मिठाई खाओ, टेस्ट सही हो जाए। Oh no! की करबै ई सब, ई दुनू जे छै ने मिठाई प्रेमी छै। हाँ हम कहै छलहुँ जे सर एक मिनट, आई तो बच गेल सार के। सबटा मिठाई तो तू है खेली, हम ही खा लिए सब। और कथी आप नहीं खाए हैं, सब आप खाए हैं। रुक जाओ। ओके रुक जाओ, रुक जाओ, जता छी वही थाम, रुक जाओ। ठाम। अब की हेतै उनका? वही थाम। ठाम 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 ठाम। अच्छा छोड़ू सब बात, राजू भाई के फोन लगा, कहानी सुनबै छी। राजू भाई के फोन लगा। कनी तामस में कोनो के छै। हेलो। हाँ विनय, कैसे हैं? सब ठीक ना? हाँ सब ठीक ठीक। कब तक आ रहे हैं? एबे रे एबे, अरे कनिया छोड़िए नहीं रहल छै, की करिए। खैर तू सब बता, तोर सबके की भऽ रहल छौ? क्या बताए भैया, यहाँ पर तो सब मामला गड़बड़ हो गया है एकदम। की भेलो? अरे वो जो लड़की नहीं थी। कौन लड़की? सर तू सब इहो सब काम करै छ? रख, अब तोरा से बाते नहीं करबो। अरे भैया पूरा गप तो सुनू। बक। यहाँ सब गड़बड़ हो गया है। रुक जाओ। तमस। सर सर आप मुझे एक्टिंग मत सिखाइए, वो मुझे आता है। कह देलिए ने। हाँ फिर वह बात, कोनो बात नहीं। अहाँके लैंग्वेज सीखऽ के अछि ने? जी। लैंग्वेज अहाँके जे सीखऽ के अछि, जेना सीखऽ के अछि से हम सिखायब, लेकिन अहाँ सर नहीं कहू हमरा। भास्कर भैया का सब मामला ही गड़बड़ हो गया है। चाह से चाह तक के गप भ गेलै। लगता है कि भास्कर भैया को खाना बनाने के लिए भी नाम बोलते हैं। ओके हाँ 3:30। ठीक है सर, 2 मिनट पकड़िए, मैं चेंज करके हाँ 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 सिलेक्शन भऽ जेतै, मतलब हमरो कनेक्शन भऽ जेतै। कायदे नहीं करेंगे, कह रहे कि कन्या छोड़िए नहीं रही। अबे साले नकली है सर। ई कना भेट गेल? बाप रे बाप। वो नाटक वाले से लेके आई। अच्छा अच्छा अच्छा, ऑडिशन के लिए। बाप रे बाप। शुरू करिए ऑडिशन। हाँ रुक जाओ, एक देख बढ़े लो, बोटी बोटी काट दे हमार घर वाला। एक नंबर भेल है। बस मेरा सिलेक्शन हो जाए। अच्छा कि आपने क्लोजअप में ले लिया, अच्छा रिएक्शन आ गया। आई तो कन्या मतलब भाई हमर कन्या ठीक छौ। ठीक छौ ना? और अहाँ के? बहुत ठीक। चल हैं भऽ गेलै। भऽ गेल? ओह my God, एते जल्दी फाइनल कऽ लेलियै? वाह। हैं? एमबीबीएस 100% से ने। दूर महाराज, अहाँ सब तऽ उल्टे बुझि लै छी। ऑडिशन भऽ गेलै। ओ एमबीबीएस एमबीबीएस। यही नहीं, अभी और सुनिए। हम सब छोड़ के गेल रही तऽ अहाँके समय के फायदा उठेबाक चाही छल कि नहि? हैं, अहाँ तऽ अखन जाउ, अखन जाउ। एखन? हाँ। यौ, फिल्म लाइन के लड़की छै, कतेकबो आगू पाछू हेतै। जल्दी निकलू महाराज। जाओ जल्दी महाराज, जाओ। या या हवा तऽ फड़ल अहाँ सबके बजेने रही। आब देखियौ हमर कमाल, मामला फाइनल कऽ के अबै छी। जाउ ने, जाउ महाराज, विश करू ने। अहाँ सब हमर असली दोस्त। कोइ कोइ जाउ, जाउ। नैना जी, हमरा अहाँ से किछु बात कहबाक छल। हाँ हाँ, बोलिए ना, कुछ अर्जेंट है? हाँ, अर्जेंट छै, मतलब बहुते अर्जेंट। ओह, फिर तो बोल ही दीजिए, वैसे बाथरूम उधर है। ओ वाला अर्जेंट नहीं, मैं कैसे कहूँ, आप वो मैं समझ गई आप क्या कहना चाहते हैं। मैं भी आपको ऑब्जर्व कर रही थी। आप लड़कों का पता नहीं क्या प्रॉब्लम है, एक लड़की हंस के दो बात कर लेते हैं, उसका मतलब कुछ और नहीं होता है। एटलीस्ट हर वक्त तो नहीं। मैं आपको बहुत अच्छा समझती थी। मैं यहाँ पे कुछ बनने आई हूँ, कुछ करने आई हूँ। मैं ये सब में नहीं पड़ना चाहती हूँ। I hope आप समझ गए होंगे। कोनो बात नहीं नैना जी, भाई कनि जज्बाती भऽ जाइ छथिन, हिनकर बात मोन में नहीं राखब की। चल चल, आ, आ, चल चल चल। Thank you so much, आप लोग यहाँ आए और मेरी इतनी मदद की। ठीक छै नैना जी, फेर भेटै छी, चलै छी हमसब। Thank you. साला ये दुख का खत्म नहीं होता बे। चली गे गंगिया डुबकी लगैबो गंगा के पानी में। चली गे गंगिया डुबकी लगैबो गंगा के पानी में। अरे ऐसी तोरी चाल गजब चेतरल जवानी।